हे श्यामा गजब शहर दरभंगा जहिमे आहाँ विराजैना हे श्यामा गजब शहर दरभंगा जहिमे आहाँ विराजैना। मम्मी मम्मी गे। की बात बेटा? एक बात कहियो। कथी कह ना। एक बात तू बता देना, आई कथी छियै? आ कथी छियै? हाँ। कहाँ कुछ छियै आइ? मुझके बतेबी कि ना? कथी तोरा कहियो, हम कहाँ कुछो छै ने कोई बता पाबनि ना, बता ना जल्दी चल, आई कथी छियै? रे कहाँ कुछो छै ने, कोई पाबनि तिहार है ने, छठ ने, दिवाली ने, दसैँ, कहाँ कुछो छै आइ? नहीं बतेबी तो। रे बेटा, कुछ रहते तब ने हम तोरा बतेबाओ। आइ शुक्र दिन छै बस, कहाँ कोई पाबनि जो तिहार मत चला जे तो बात नहीं करबो जो। जा। नहीं कह नहीं बाबू, बतेबी तो नहीं। रे चुनालाल देखो, आइ कुछ है नहीं तो हम कथी कहिए एकरा? न कोई पाबनि तिहार है न कुछो, ई कथी पूछे छलै कथी बोलै छलै से नहीं जानि। छोड़ो न, जेहा सेहा बजैत रहै है। गे झमेलिया ताकै छी तोरा हम ढील गे, एको नहि मिलैया लिख गे। गे झमेलिया ताकै छी तोरा हम ढील गे, मिलै नहि है एको टा लिख गे। दादा दादा हो। आ की है रे? एगो बात की है? बताब न तू जल्दी चल, आई कथी छै? कथी है? हाँ। ये सरवा रहता कथी रे? आय अरे आइ शुक्र दिन है का आर कथी रे? तेल देखा मत का कहै छियै बताबै ले आई कथी है। रे बता त तू नहीं भ गेला हन? आय रे आइ कथी रहते रे? आ देखा दू बैल पूछ लेलियै, ते चल बल में नहीं बतेबा तो हम तोरा तोकबो नहीं कलबा। बाप रे बाप, केना हम समझाऊंगा से नहीं जान। ए बताबा जल्दी चल क्यों है? रे सही बात कहै छियौ, ना छठ है ना दिवाली है ना गांधी जयंती है ना 15 अगस्त है, त कथी रहते रे? आय जा नहीं बतेबा ना। आइ शुक्र दिन है का, बुझली कि नहीं? आइ तोर मैं जे है संतोषी माता के पूजा करतौ, जा, बुझली कि नहीं? तोला आ जब चना बाते फुला नहीं के करब, जा। प्रसादी बटतौ। हम नहीं नहीं नहीं। देखियो देखियो कथी है से नहीं जान, बुझियौ त अपने मने कहै कथी है कथी है। रे जे रहतै सएह ने हम कहबै कि अपना मने कोनो जे है पबनी के नाम कहि दियै। की भऽ गेलै आइ, की नहि भेलै से नहि जानि। हमेशा फूल जकाँ खिलखिलाइत हमर बेटा आइ मुरझा किया गेल छै? बाबुआ रे चुनलाल बेटा, जो की मत के तोला जे नहीं बात कर। की बात भेलौ आइ? कथी तू कहै छी, तोहर हम बाते नहि बुझै छियौ। की बात है बेटा, बताबऽ ना। जो नहीं कुछ है जो। कनिया ये बौआ कहाँ गेल ये? बाबूजी देखथिन ओतऽ छै रुसि कऽ सुतल। रुसि कऽ सुतल है? हाँ, की बात देखियौ, है? नहीं देखियौ। से कहबो नहीं करे आ रुसि रहलै। बौआ रे चुनालाल। तो लगना मत का, हम तोला नहीं तो जा जा। देखियौ। देखियौ देखियौ क्या चिकन हम बकरी चराबै छलै तऽ पर गेल छलै ई का आ कहै छलै कि बाबा हो आइ आइ कथी है कन, आइ कथी है कन। अब कथी है से इएह ने बुझतै, इएह ने बुझबै। आ से बात तऽ हमरा पूछे छलै ग, पता नहि कथी छै नहि छै, छोरा केहन बात करै छै। बाबू की भेलो रे, की बात छै? जो मत के ककरो नहीं याद है, हमने ककरो कुछ कहबो जो। बुझियौ कोन बुझियौ। बात नहीं याद है हमरा, तू कथी के बात कर रहल छी कनी खोल के रे बता। तऽ हमरा सबके याद नहीं है तऽ तोरा याद हौ ना तऽ कह ना। बेटा अगर तोरा याद चुप हौ तऽ ना कह मत का, तोला किया नहीं याद लता अंत्य ने जागता है दिवाले। बाबू बुझियौ, सोना, हम अहाँके कहलियै, याद छै हौ तऽ ना कहू भाई। तऽ, कथी है आइ? कथी है तोला जब ना मालूम है? बेटा नहीं मालूम है, शुक्र दिन ही बस यहाँ था छे कथी है? हमरा सबके सही में नहीं मालूम हौ। ए अमल बर्थडे नहीं है। हाँ। बर्थडे यानी जन्मदिन। हे भगवान। बुझही। बुझा। बुझ, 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 बुझ। बेटा के हमर बर्थडे है, देख त जन्मदिन छै। इतने गो छोटका बात खातिर तू रुस रहला रे। छोट बात ला बाबू। आइ तो जन्मदिन है रे, खुशी से मनेबो। हाँ, केक कटबै, मिठाई बांटबै आ तोरा जन्मदिन मनेबो हम। हाँ। हम कते पागल छी, हमरा हम बाबूजी नाच पता छै। करबे। हाँ, हम कते नाच करते, केक कटेते, फुकना फुलेबे, सब कथू करबे। आ हम केना बिसर गेलियै बात से नहि जान। राति अरे यहाँ के याद रखे के चाही ना, अहाँ के धिया पुता है बाबूजी। तऽ एकर जे जन्म तिथि कते कहिया है से अहाँके पता रखे के चाही। हमरा था छलै आ राति तक हमरा ई बात याद छलै, पता नहीं केना बिसरि गेलियै। बुझियौ। खाली ई सब बात चला। ऐं? आ पहिले ई बताब हमर केक के आनतै? हम अनबौ, हम। तू अनबा? हाँ, आइ अपना पैसा से तोर केक खरीद के लेबौ आ तू नीक जगह जन्मदिन मनई है। ए हमर दादा केक आनतै, बाबूजी, केक आनतै, हाँ, केक केक लाबि आनतै। देथिन और हम एम्हर खाना पीना के तैयारी कर दै छियै। ठीक है, ठीक है। ठीक छै। ठीक है। हाँ। खाना पीना के तैयारी करू आ हम केक लऽ के अबै छी। ठीक छै। हमहूँ जाथिन। चलबै दादा बाजार। नहीं, तू नहीं जो, तू नहीं जो। नहीं। तू तैयारी में रह, बुझला कि नहीं? हिनका तू घरे बउआ रह। के लहा सुना देबै। हाँ, हाँ। ठीक है। जाथिन। हाँ, जा जल्दी आ जा। अच्छा कपड़ा पहिरा देबै। जल्दी जा, जल्दी जा। अबै जल्दी छी हम जा, लऽ कऽ। जल्दी जा, जल्दी जा। ये लगे। कथी बाबू? तू हमने मिला, हम दो चप के कह दिए गाना हमारा आई बर्थडे छै। हाँ हाँ, तू सबके कह दह। जइयो। हाँ जा। ठीक है, हम दल के जाइ छियै, दो चप के कह देबै। हे भगवान, हाय तऽ हमर बेटा के बर्थडे केना भूल गेल छलियै या। धाय धाय काम धंधा करऽ पड़तै, खाना पीना के तैयारी से करे के छै। जल्दी जल्दी काम से ठा लै छी। एगो पोता है हमर, हैं, आ बर्थडे से ओकरा भर लगाव रहै है। हम नहीं चाहै छी ओकरा दिल पर कोनो ठेस। नमस्कार ढोराई बाबू। हाँ नमस्कार, नमस्कार। कल एक मिनट अहाँ अंदर आउ, अहाँ से किछु गप करे के है। देखो हमरा पास टाइम नहीं है, हम दोसर जगह जा रहल छी, बाद में बतियाब। सुनू ना। की कहै छी? अरे कुछ पर्सनल बात करे के, यहाँ अंदर आओ ना। यौ सरकार, अखनी हम बिजी छी का, हमरा जे है पोता के आइ जे है जन्मदिन है का, बुझलियै? ओहि बर्थडे खातिर हम जे छै केक खरीदे ला बाजार से। हम बुझली अहें के पोता हो त दादा पोते के होबै, लेकिन एक मिनट आओ ना, कुछ पर्सनल गप करे के, अंदर आओ गाड़ी में। अरे अखनी हम जल्दीबाजी में छी सरकार, अखनी छोड़ू, अब बाद में बतियाब हम, बाद में। आओ ना, अहाँ एक मिनट आओ ना। अब यो सरकार जे बतिया के से बाहरे आओ ना। अंदर आओ ना। बुझियो किछु समझ में नहीं आ रहा है। यो सरकार की कहला चाहे छी अहाँ? कहै छी ना, अहाँ शांत रहबै तब ना। की बाजू? कहलहुँ कि जै जमीन पर अहाँ के घर है, हाँ हाँ, जगह पर, हाँ, उ जगह पर अगर होटल खुल जाए त केहन रहतै? यो सरकार, हम गरीब आदमी छी का आय, आ होटल खोले के पास हमरा पास क्षमता है जे हम होटल खोलबै? खाय ला तऽ देखै छी मरै छी हम, आ होटल कतऽ से खोलबै? होटल अहाँ नहीं खोलबै, होटल हम खोलबै, रुपया हम लगेबै। अहाँ हमरा जमीन पर होटल खोलबै? हाँ। यो सरकार, एहन बात अहाँ बजबो नहीं करू। देखू। आँय रे, हमर पुस्तानी घर घरारी छै का, आ ओहि चीज के यहाँ जे होटल बना देबै, ई कोन बात भेल यो? अहाँ बात समझके कोशिश करू, आ जते रुपया कहबै तते रुपया अहाँके हम देब उ जमीन के। बस अहाँ ओतऽ से झोपड़पट्टी हटा दियौ अपन घर, आ वहाँ पर हम होटल खड़ा करबै। फेर देखू मंगला बाबू, ओतऽ से घर हटाबै के बाद एकदम नहीं करू। पुश्तैनी हमर जमीन है, हमर बाप दादा ओकरा अरज के धेने छै, ओहि चीज के हम हरगिज नहीं बेच सकै छी। रे अहाँ के लिए के है तऽ शहर में बहुते जमीन खाली है, वहाँ जाके लू, लेकिन वो जमीन हम नहीं बेच सकै छी। देखू, अहाँ जते रकम कहबै तते पेटी भरि के रकम देब। ई प्रस्ताव के अहाँ मंजूर करू। यौ, हम पाई के भूखल लोक नहीं छी, बुझलियै? ओहि जमीन में बहुत बड़ा राज छुपल छै। बाप दादा के संपत्ति हम कोनो कीमत पर नहीं बेच सकै छी, बुझलियै कि नहीं? दोबारा बात ही नहीं बाजब हम। सुनो, बीपी के डाउन करू, बुझलियै ने? बीपी अहाँके हाई भऽ जाइ है, आ 5 रुपया के गोली जेब में रख के चलल करू, आ नहीं पाइ है तऽ हमरा से पाइ लऽ लिअ। पाइ अपन बुझलियै ने? पॉकेट में राखू, राखू अपन पाइ पॉकेट में, बुझलियै कि नहीं? एहन जे प्रस्ताव अहाँ जे है सोचो विचार के हमरा ककरो कहियो कहल नहीं करब, बुझलहुँ कि नहीं? हम नहीं। देख लू, एकर अंजाम बहुत बुरा होत। की कऽ लेबै, की कऽ लेबै अहाँ? मारि देबै यौ? आँय, गरीब जरूर छी लेकिन ककरो रुआब नहि सोबै हम। ठीक है, तऽ अहूँ जिद पर अटल छी ने? हाँ। तऽ हमहूँ जिद पर अटल रहबै, आ देखबै कोनो ने कोनो अथी से हासिल कऽ ले, चाहे रुपैआ से होय, चाहे प्रशासन के बल से होय, चाहे मर्डर कऽ के होय, लेकिन हम देखबै ओतऽ केना ने होटल खोलै छियै। हमरा मना कऽ देबै? हाँ, मना कऽ देबै हमरा यौ? आँय, ज्यादा बात नहीं बाजू। कहलकै कि से हाँ पर एले छौ हमरा मर्डर करे खातिर। जो जो शतरंज के खेल तऽ अभी शुरुए भेलै हन, पूरा खेल तऽ अभी बाकिए हो। सब साग सब्जी लऽ अयली, आ भाउज के से फोन कर देलियै, अपन बहिन के से हम फोन कर देलियै, सब कोइ एतै आइ हमरा घरे, आ खूब धूमधाम से अपन बेटा के हम बर्थडे मनेबै आइ। अड़ोस पड़ोस में से कहि देलियै यऽ नीक नीक से खाना पीना बनेबै आ सबके खिएबै। हम बाबूजी केक लेबऽ गेल छलथिन, लेकिन हमर बेटा जे गेलै दोस्त सबके कहै ला से अखन तक कतऽ है किया नहि गेलियै? ओहो खुशी के मारे सब जे सबके कहैत होतै। कथी बनेबै? आलू के पकौड़ा छानि देबै नहि? कनिया, ये कनिया। हाँ बाबूजी। बौआ के केक खरीद के लऽ एलियै। केक लाबि लेलखिन? हाँ। अच्छा। ओरिया के, ओरिया के, टूटे नहीं केक। हाँ बाबूजी। बाप रे, 750 रुपया में लेलियै सबटा चीज खरीद के। 750 में? हाँ। अच्छा। रे ओकरा से बेसी खुश तऽ हम छी, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? रे जब छड़ा हॉस्पिटल में जन्म लेने रहै तऽ 2000 रुपया के हम मिठाई बटने रहियै, ई बात हॉस्पिटल के सब स्टाफ के खुएलियै हम। ई बात सब हमरा याद बुझलहुँ छै कि नहि? बाबूजी, हिनका कहऽ नहि पड़तै, याद छै हमरा हर बात। ई कथी छै? पकड़, ई तो अरे इएह फुलझड़ी है, जखनी केक जे कटतै तखनी छोड़बै ताहिमे से जे फुलझड़ी जाय निकलतै, बुझलियै? My के my. देखियौ कते सुंदर केक छै। बौआ जे देखते तऽ खुश भऽ जेतै केक देख कऽ। बाप रे। 7 गो 8 गो छटलियै हन तब एकटा चुनलियै हन। बड़ नीक छै। सबसे सुंदर इएह रहै। हाँ। बुझलियै? हम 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 बदे छै जब दोस्त के कह देलिए कते बढ़िया से धूमधाम से आइ बदे मनेबै जे बा जानते हमर दादा, बाप रे बा। ओए ओए केक लऽ के दादा हमर चलि आयल हेतै। नाम नाम जाइ छियै धोल के। ओए ओए नाम नाम डीजे पर नाच करबै, डीजे पर नाच करबै, डीजे पर नाच करबै। डीजे बौआ रे चुनलाल, रे चुनलाल छथि रे। देखियौ देखियौ कतऽ गेलै छौड़ा। आइ आइ ओकर जन्मदिन है आ से देखियौ कहाँ गेलै। दोस्त सबके बजाबै जखन तक नहि एलै घुमि कऽ। रे बौआ छै रे, रे चुनलाल, बुझियौ बुझियौ कतऽ गेलै रे। रे बौआ रे, हमरा पोता के देखलन चुनालाल के? नहि देखलियन। नहि देखलियन? नहि, इधर आबो नहि केला। बुझियौ बुझियौ कतऽ गेलै। कहलकै जाइ छै दोस्त महिम के कहै लए जे हमर बर्थडे है आ से देखियौ कोनो था पता नहि हमरा पोता के। चुनालाल रे बेटा चुनालाल, कतऽ गेलै छौड़ा से नहि जानि। दीदी, तोहर बेटा के देखलखिन हँ चुनालाल के? नहि, नहि देखलहुँ हेँ। आइ तऽ नहि आयल हन, दिन आबै छल। देखथिन ने, हुनकर बर्थडे छै, कहि के नहि गेलियै हम कि बुआ के बर्थडे छै? हँ, से तऽ आयल छलियै कहै लए। आ कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। आ बड़े काल निकललै कि हम दोस्त सबके कहि के आबै छियै, नहि आयल है एखन तक। तहन देखियौ देखियौ कनि गाँव। देखै छी, हम कनि परेशान भऽ गेल छी बौआ। कहाँ गेल पोता से नहि जानि। कनिया भेटल की नहि? नहि बाबूजी, हिनका नहि भेटलै बौआ। रे चारू कता गांव घर में गाछी वृक्षी में सहित खोज लेलियै, लेकिन चुनालाल के कतौ नहि था पता है। हमहूँ सभतरि ताकि केलियै, सबके अंगना अंगना ताकि केलियै, दूरे दूरे ताकि केलियै, कतौ नहि मिलै है बौआ। हमरा तऽ कुछो नहि फुराय है कि कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। बुझियौ आइ खुशी के दिन छलै, कते नीक छलै मन में, कते मन में शौक लागल छल। हम सबके फोन कऽ के कहि देली कि हमर बेटा के बर्थडे धूमधाम से मनायब, आ से हमर बेटा कतऽ चलि गेल नहि चलि गेल से नहि जाय। हमरा तऽ कुछो नहि फुराय बाबूजी, हम की करू नहि करू से। रे वएह बात तऽ हमरा मन में है। कतऽ चलि गेल हमर बेटा? कखनी कहलकै कि हम दोस्त सबके कहि कऽ आबै छी मम्मी, कते खुश भऽ कऽ गेल। हमरा एखन तक घुरि कऽ नहि आयल, हमरा तऽ टेंशन होइया। रे यहाँ जे खिया देलियै आइ आइ तऽ बुझे के चाहिए ओकर जन्मदिन छलै तऽ घर में जे नहेतै सोनेतै तैयार भऽ कऽ रहितै, नया नया कपड़ा पहन कऽ तैयार रहितै, आ भेज देलियै देखियौ कतऽ गुम भऽ गेलै। भगवान। आ जब तक नहि आयत तब तक हमरा छन छन परान बीतत जे आखिर हमर पोता गेल कतऽ। कतऽ गेलै हमर बेटा? हे भगवान, हमरा बच्चा के साथ कुछ अनहोनी नहीं होए, कुछ अनहोनी नहीं होए, हमर बेटा सही सलामत घर वापस आबि जाए। भगवान, कतऽ गेलै नहि गेलै हमरा कुछ नहीं पता चले। की करू नहि करू ओहो नहि समझमे आबैए। सत्तर तक हारि गेलियै हम, कतहु नहि मिलल, कतहु नहि मिलल हमर बेटा। एहन बात बजबो नहि करू। हमरा पोता के कुछो नहि होतै, ओ होतै ओकरा दुश्मन के। एहन बात नहि बाजू। हमरा पोता की होत? आइ कुछो नहि होत हमरा पोता के, कुछो नहि होत। ढोरा काका, ओ ढोरा काका, हमरा पोता की भेल? रे की भेल हमरा पोता के? बौआ रे, रे माय गे माय, बाप रे बाप, की भेलै हमर बेटा के? की भेलै रे बौआ चुना लाल रे, चुना लाल, हे भगवान, की भेलै यार? आइ खुशी के दिन में हमरा पोता संगे प्यार बात हो गे। चुनालाल, बाज ने तो रे बेटा, ये बुआ, की भेलै हमर बेटा के? भौजी, हम की बताऊ, काम पे से आबै छली। बौआ, कहाँ देखली, कहाँ देखली? रोड पे, रोड साइड में फेंकने छलै खड्डा में। ओ काका, कहाँ पकड़ छलै? बाप रे बाप रे, हमरा घर पर केकर नजर लागल रे? बाप रे, रे बौआ रे, चुना लाल रे, आँख खोल रे बौआ। काका, मरे से पहिले तोरे नाम खाली लै छलै काका। हमर नाम लै छलै? खाली दादा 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 कहल छलै। बाप रे बाप रे, बाबू रे, रे नुनू रे, रे आइ तो जन्मदिन सुना सुना रहत रे बौआ। जन्मदिन के दिन हमर बेटा के जान चल गया। हे भगवान, हमरा घर पर केकर नजर लागि गेल? जे खुशी वाला घर केकरो देखल नहि गेलै, आ हमरा पोता पर नजर लगा देला रे। बौआ रे, बौआ रे, उठना, तो जन्मदिन मनेबौ रे। रे तोहर जन्मदिन के जे वीडियो कॉलिंग तोरा पापा के देखे। बौआ उठ रे, बौआ रे। सुना, उठ न रे। ढोराई बाबू, अरे जेकरा जाय के छले तो ओकरा कोई नहीं रोक सके है। समय से पहले और भाग से ज्यादा इंसान के नहीं कुछ भेटले हन आ नहीं भेटते। शायद एकरा इतने दिन के जिंदगी लिखल छले, ताहि दुआरे जते दिन के जिंदगी छले जी लेलकै। एकरा जाय के छले, ताहि दुआरे चलि गेल। चुप रहू, बहुत बाजि लेली अहाँ, बहुत बाजि लेली। ई सब अहाँके कारनामा है, सब अहाँके कारनामा है। अहाँ की चाहै छियै कि गरीब के दबदबा को के संपत्ति हड़प लियै? आय हरगिज नहि कर देब हम एहन काज, हरगिज नहि करऽ देब। चाहे हमर खून किया नहि बहि जाए, लेकिन एहि जमीन के हासिल नहि करऽ देब, अहाँके जमीन के हासिल नहि करऽ देब। ढोराई बाबू, शायद अहाँके हमरा बारे में पता नहीं है। जे चीज हमरा पसंद भऽ जाए है, ओकरा तऽ हम हासिल कऽ के रहै छी, हासिल कऽ के। ओहिके लेल चाहे हमरा जे किया नहि करे पड़े, तेकर नमूना अहाँके सामने में पड़ल है। खैर, ओ सबके टेंशन नहीं है। अगर हमर जोड़ी पड़त, एक बेर जरूर याद करब। चलै छी। जाओ जाओ, अहाँके पास रुपया पैसा है, अहाँ कुछो कऽ सकै छी, कुछो कऽ सकै छी अहाँ। बाबूजी, कुछो कऽ सकै छी। ई के छले हन? के छले बाबूजी, जे एहन बात बजै छले? के छले ई? कनिया रे, इएह छलै भू माफिया। भूमाफिया? जे कहै छलै जमीन हमरा दऽ दिअ, एहि पर हम लाइन होटल खोलब। आ तो हम ओकरा जमीन नहि हम देलियै, तब जाके हमरा पोता के जान लऽ लेलक, हमरा पोता के जान लऽ लेलक। हानि के हमर बेटा के जान लेलकै? हाँ, इएह भू माफिया, इएह भू माफिया। तो बाबूजी मुंह की ताके छथिन? उठथिन और चलथिन पुलिस ला। हम पुलिस के शरण में जेबै। कतऽ जेबै? प्रशासन में हम जाके कहबै कि हमर बेटा के जान ले वाला इंसान छै। काका सही कहे। केस करबै हम। चला चला। कनिया, ई पुलिस दरोगा कुछो नहीं करे वाला है। प्रशासन डिपार्टमेंट तो रुपया पर जे है भूल जाए है। कौन आदमी केकर गलती है, केकर सही है, ई बात के नहीं देखे है। जेकरा पास रुपया रहे है, ओकर केहनो केस किया नहीं रहे, तुरंत खत्म कर दे निपा पोती कऽ के। बाबूजी, ताहि दुआरे कोन पुलिस के बात करै छी, कोन प्रशासन के बात करै छी? प्रशासन कुछ नहीं करे वाला है, कुछ नहीं करे वाला है। एहन एहन केस कते जे है फाइल के चपट के गड्ढा में फेंक दै छै, आ ओकरा पर कोनो सुनवाई नहीं होई। कोन प्रशासन के बात? गरीब के जान के कोई कीमत नहीं है। आय, आखिर किया नहीं कोई गरीब के सुने है? अहाँ नहीं जाने छै कनिया, समाज में अखनो एहन एहन दरिंदा है, एहन एहन दरिंदा है जे गरीब के देखऽ नहीं चाहे, चाहे है कि पैसा के बल पर ओकरा कुचल दिए, ओकर संपत्ति के हड़प के अपना कब्जा में कऽ लिए। तेहन तेहन लोक है अभी समाज में। कते के यहाँ रोकबै, कते के रोकबै? देखलिए सब्सक्राइबर बाबू, ऐ कोना चीज कते खराब होई है। सूर्य में अगर उ बात के मान गेल रहती है, कहल के हमरा जमीन दऽ दिअ, हम लाइन होटल खोलब, आ से बात के नहीं माने के कारण देखियो हमरा पोता के जान लऽ लेलकै। ई भेलै कोना, बुझियौ एहनो एहनो कोना होइ छै, एहनो एहनो बदलाव होइ छै। एहन काज नहीं करबाक चाही। ई गरीब आदमी के पास छेबे करे कथी, बेचारा रात खाए तो दिन ला झोंकै या दिन खाए तो रात ला झोंकै, आ तकरे दबदबा के जे चाहे कुचल के यहाँ खत्म कर देबै तो संसार केना चलतै सरकार, संसार केना चलतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि एहि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू ताकि सरकार के जगह तक पहुँचे और सरकार एहि पर विचार सही रूप से करे।